कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, अरे कचरा निकाल भैया कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। आ फाटल पुरान सामान सब लबै जाय जाओ। दिवाली के समय में जे घर दुआर साफ केलहुँ हन आ कचरा निकालि कऽ रखने छी, हमरा पास में लाबू आ ओहि के बदला में सन पपड़ी खाओ, दाल बूट खाओ आ प्याज लऽ जाओ। आबि गेल कबाड़ी वाला यहाँ के गांव में, घोरवा कबाड़ी वाला। जते पुरान तेसरा सामान सब छै, घर से कचरा बाहर केलहुँ हन दिवाली के समय में, से सब लऽ कऽ आबू आ बदला में प्याज लिअ, दाल बूट लिअ, सन पपड़ी लिअ। आबि गेल, आबि गेल, आबि गेल घोरवा कबाड़ी वाला, आबि गेल अहाँके गाँव में, अहाँके मोहल्ला में। आउ आउ, लै जाय जाउ, लै जाय जाउ। आहा हा हा, टूटल भांगल। कथी लेब? ओ देखियो ना, घर द्वार के झाड़ली बहारली, दिवाली के दिन है, ई कचरा सब निकल है, प्याज दे दिया हमरा। अरे तो वह कचरा नाम लिए लाइली हन घरे घरे। आय दिवाली के समय में लोग घर दुआर से कचरा सब निकाल के बहरा कऽ दै है, आ हम कबाड़ी वाला जे ओकरा खरीद लै छियै क लाबू इधर, लाबू। लिअ। बुझियौ, आय ई तऽ चदरा है ये। है चदरा नहीं, लोहा है, माटी में धल देले ना हो गेलै या। दिवाली के घर द्वार ले रहलियै, निपलियै पोतलियै तऽ ये सब छाट छुट के धलियै। तऽ एकरा सन पपड़िए भेटत। सब पपड़िए देबा? हाँ, हाँ। है प्याज दियौ ना। है लोहा के प्याज होय कि चदरा के प्याज होय? गेदाय गेदाय, बेकारो अहाँ हाथे बेच लियै, अहाँ तऽ बड़ा बेईमान आदमी छी। घाटा लगा लिए हम, आय घाटा लगा के सामान बेचियै। हम जेहाँ ओकर अथी होतै से है। प्याज के सब्जी चलते तऽ अहाँ केहन काम कऽ देलियै? आँय? लोहा दियौ लेबै हमरा, तकर बाद। लेबै से तऽ आधो किलो दियौ। ए, आय बड़ा छोतरी बहै छी अहाँ। चतुर हलिया। बन छी। हाँ, हम धिया पुता छी। चदरा आँय? के नहीं भेटै है, बात किया नहीं बोलै छै? घाटा मान लैए तऽ लोहा के दै हमर छै। घर वाला तऽ 10 रुपया अखनी तो प्याज कते महंगा छै अहाँके पता है? सब पापड़ी वाला। हाँ हाँ। दहा के दहा। ये मंगला बौआ नहीं लू, बड़ा बेईमान है, देखियौ ने एते लोहा के हमरा इतना सम पापड़ी धरा हाँ देलकै। बेईमानी करै छ। हाँ अरे उ तऽ चदरा के मांगै छै अहाँके, ई चदरा के मांगै छै प्याज, तऽ प्याज कतऽ दियै? कते महंगा पता पता है? अच्छा तऽ प्याज लोहा के प्याज देबह ना? हाँ लोहा के प्याज देबै। दहा कर प्याज दहा। ई भेलै अहाँके लोहा। हाँ। तऽ लोहा के प्याज देबै। हम कहाँ दिवाली पहुँच- के समय है, कल जकर पूरा जे कचरा सामान घर में है जे से- रखबै तऽ लक्ष्मी थोड़ी वास करतै की? ए। दिवाली के समय घर दुआर के साफ सुथरा रखे के चाही, तब लक्ष्मी के वास होई कर। हाँ पकड़ू पकड़ू, बुझियौ लाओ। घरो में हाथ फंसि गेल यौ सरकार। लाबा न हो तू तऽ धर फड़ायल छाकर एकदम। आ आगो जाके है ना पूरा मोहल्ला में, आँय? अगलो एगो टोल पर तोही जेब, छह। हाँ। हाँ अगलो टोल पर जेबै। भऽ गेलै सब पापड़ी? भऽ देब? गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। सब पापड़ी कनि दऽ देना, खिया देना। यौ बड़ महंगा है सरकार, प्याज देलहुँ ना तऽ बात खत्म करू ना। आओ, आओ, आबू, आबू, आबि गेल कबाड़ी वाला। पापड़ी वाला मौचा, हो छन पापड़ी वाला मौचा, हो हो लुका ना, हो हो मौचा, हो मौचा। कहलियो कि अरे। ई ले दियो, ले दियो, लेबू ले दियो। अरे मौसा नहीं लागब, हम सन पपड़ी वाला छी, कबाड़ी वाला। आलो कुछो लागे, हमरा छन पापड़ी दऽ दे, छन पापड़ी दऽ दे हमरा। आई रेडियो के लेबै का? हाँ, हाँ, हाँ। रेडियो तऽ पुरान तेसाल है का। अच्छे एहन करू, हाँ। घर में टूटल भांगल जे पायल है का गिलट के, आय? हाँ। सिकरी पायल है ना? हाँ छिकलियो है, पायलो है, मंगलसूत्रो है आ कानो में के है। तऽ ओहो सब लऽ के आयब तऽ एते यहाँ के सन पपड़ी दे। एते छन पापड़ी देबै ना? हाँ। हाँ सच्ची में। ई लऽ जाओ, ई लऽ जाओ, ई लऽ जाओ, ई धऽ देबै आ हमर ओहे लऽ के मौसा आयब। कते चिक्कन है, हमर मौसा बड़ा चिक्कन है। मौसा ठीक छै, नहीं लागब। हम जाइ छी, हम जाइ छी। लऽ के आब, लऽ के आब। बुझा मौगी बुझाय ढल्ली है का, ढल्ली मौगी है का। बुझियौ हमरा मौसा मौसा कहि रहलै हन। की भांति भांति के लोक है दुनिया में, की कहै छी। अब बुझियौ अब कखनी एतै लऽ कऽ से नहि जाय। कम्हर जे हमर पुतौआ, एक जुग से खाना खाय ला हम बैसल छी आ से नहि एखन तक आयल हन। हरदम एम्हर से एम्हर आ तेहन हमर बेटाके कपारमे बैस गेलै हन पुतहु आ से नहि के एम्हर से एम्हर करैत रहल आ से नहि के। हम ना मौसा के खाल के देखा के देखा, मारि दिया, मारि दिया, मारि दिया। अलबठी ने खाबे के सब के अलबठी। कहलिए कि हम ना मौसा के खाल को के लिए है। कोन मौसा या सब पापड़ी खाय ला छन पापड़ी तू हट। देखा के देखा, कोन मौसा के कहै छै से नहि कहै। तंग छी एकरा से। ये तोरी बहिनी तेहन अलबटा से हमर बाप बेटा के विवाह करा देलिए ओहि कारण हम बुझतियै बच्चा कारबर नहि करतियै हम नाम नाम हम चन पापड़ी खाबे, चन पापड़ी खाबे हम। नाम नाम चन पापड़ी खाबे। बाप रे बाप, ई पायल लऽ के जाइ छै आ मंगलसूत्र लऽ के जाइ छै आ कान वाला सब लऽ के जाइ छै। जाइ छै के बेटा के कहि दै छियै आ तब एहि अलबठी के अथी करतै। और बाप रे बाप, कहै नहि छै मर्दाबा के खटत खटत गैर फाटे आ मौगी सब घरे में बैठ के मलार गाबैत रहैया। आँय रे बौआ, रे रे बौआ। बाबू, एगो बात कहियो। रुक रुक रुक, की भेला? किया एते की भेलै? आँय? तोहर बाउ छौ ने? हाँ। से पायल, हाँ, मंगलसूत्र, हाँ, आ कान वाला। अरे तोरी बहिनी, आ सब पापड़ी वाला के दैला जाइ छै। सम्पापड़ी वाला के देला गेलै? हाँ। तोरी बहिनी, आयो ओकरा तऽ मंगलसूत्र सोना के छलै, पायल चांदी के छलै, हाँ। कानो वाला सोना के छलै। एहिके मतलब उ सोना के गाना जबर गेलै सम्पापड़ी वाला। हाँ, हम रोकैत रहि गेलै मगर नहि रुकलै दोकान। तोरी बहिनी के मर गेलै हौ? अमरे गेलै। ये मर गेलै? हाँ। चला था, चला था दिसन। बाप रे बाप, गोर गोर तऽ सबटा बर्बाद कऽ के दे हो घर के। ई अलबठी मौगी कखनी एतै से नहि जानि। ओकरा चक्कर में हम रोकल छियै का। वाला मौचा। ओ अबै है, अबै है, अबै। लेके आबि गेली, लेके आबि गेली। देखियो, देखो जा, पायल है, मंगलसूत्र है, ई कान में के है? बाप अम्मा रे बाप, ऐ, ई मौगी तऽ सही में अलबठी है का। आय, सोना के मंगलसूत्र, चांदी के पायल, चांदी के सिकरी सबटा उठा के लऽ एलै। बाप रे, आइ तऽ मले माल भऽ गेलियै हम। या ई छो ना, ई ई ले लो। कान में के, कान में के। अरे बाप रे बाप, कान के झुमको सोने के छै। ए जोरबा बेटा, आइ तोर किस्मत चकमका गेलो, जगमगा गेलो तोर किस्मत। ऐसे काली पहिले की कोई देख ले। हाँ, चल बापली वाला मौचा। आय? हमरा एते एते चल हाय बापली। हाय, के अत्ते सन पपड़ी देबै भेटा ने एते। हाँ, ऐसे पहिले कोई देख ले। हमरा चल बापली दा ना। हाँ, दै छी, दै छी, दै छी, दै छी अहाँके सन पपड़ी हम दै छी का। बहुते बहुते कोई देख ले। जल्दी दा ना। पकड़ा जेतै, छिना जेतै। दो ना जल्दी। हाँ, दै छी, दै छी, दै छी। जल्दी चल पापड़ी दा, हमरा चल पापड़ी खाय में बड़ा नीक लागै है। हाँ, जल्दी चल पापड़ी दा, जल्दी। हाँ हाँ, लिया, हाँ लिया। इतनी चल पापड़ी देलू, तू कहलू एते चल पापड़ी देबै। हैया लिया, हैया लिया, हैया, हैया। बड़ा नीक लागे है। जा जा, आगे दे बेटा। बाबू, बाबू, पकड़ा। या पकड़ ले ओ सब बापरी वाला। ऐ मौगी, तू ओकरा हाथे कथी बेचला? कथी बेचला? ओकरा देखी भागा हाथे जाए। ओकरा हाथे हम वो तो बेचलिए। चला धर। या ओ सब बापरी वाला। या तोरा कहै छै रुकै ले। हे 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 हे, की भेल, की भेल? की ऐ भेल? सम्पापड़ी वाला, कोन सामान लऽ के आयल छला हमर बो? सही। लबा सामान। ई महिला? हाँ। ई तऽ यार यार चदरा सब लऽ के आयल छल, चदरा। ऐ हाँ। चदरा लऽ के अयलै? तू बेसी बुझै छ। हाँ? मर्दावा बॉक्स पता झूठ बोले, झूठ बोले यार। झूठ बोले है? हाँ, झूठ गई बोले। कथी कथी लऽ के आयल छला? हम हम ना अरे ई तऽ अताय बताय कुछो बजल। ऐ हे लबर लबर ने बाजा, उ बतबै है ना, बतबै ता कथी लऽ के आयल छला? काली की माय जामल मंगलसूत्र देले छलै। हाँ। बियाह में अरे से वाला बेच देलिए। अरे कान में वाह। के झुमका बेच अरे देलिए। तुम के वाह। कान में के पायल बेच अरे देलिए। अरे बहिनी। है कौन झुमका देलका, कौन पायल देलका, कौन मंगलसूत्र हम देलका? सबटा कबाड़ देखावा बेच जल्दी। देलिए। देखावा जल्दी। आ, आ, नहि कुछ लेली हन। है नहीं किछ नहीं। फाड़ देबा हम सोचे अखन हम मारत मारत कपार फाड़ देबा अखन। ठकर वाला काज करबाक, तू करबाक ठकर वाला काज निकालबाक ने? निकाल अखिले। निकालबाक ने? निकाल छी। अरे बाय रखने जाय ने देखो। निकाल। अरे अरे तोरी के बाबू हो, या देखा खो। चुना ला। आय, सोना के मंगलसूत्र, चांदी के पायल, सोना वाला कान वाला, देखा देखा। रे की भेलै? ई पायल आ ई मंगलसूत्र लऽ के की करै छियै तऽ? हो भैया, की बतैया तोरा हो। आय, एक तऽ हमर बहू अलबटही आय बता सनकल। हाँ। उ की केलकै? अपन वाला पायल चांदी के, सोना के मंगलसूत्र, कान वाला आ ई सब जाके सम्पापड़ी वाला के दऽ देलकै। आ सम्पापड़ी वाला केहन चलाक ई सब तऽ हैया है एक नंबर के चलाक। ए एते लोहा हम देलिए त एतने प्याज देलक। आ ओतबे ना भैया, हौ गहना जबर ललका या सोझे गठरी में पोटरी में बांध के अइहो। आ निकलल जाय, भागल जाइ केहन छै। आ एक रति हमरा बहू के सम्पापड़ी हमरा देलक। एनाहिते लोहा एते देले हमरा तोरा सम्पापड़ी एक नंबर के हराम। तोरी केहन बहिन। छा तू हो? कोर फुट दिवाली के समय है कन, आँय? लोक घर झोल झकर झाड़े है कन घर के, आ बढ़िया से सामान सब निकाले तै के मतलब कोई धिया पुता सोना चांदी दे दे तू ल लेबा। हाँ? हम कहलिए कि मौगियल बटा है का, ओ ते दुआ नहीं कोई पूछते। आइ चोरे लगा के हमरा की पार जाय। आई के मतलब है, आई के मतलब धिया पुता कोनो, धिया पुता कोनो सामान दे दे सम्पापड़ी वाला के, तक मतलब ल के भाग नहीं जेतै। दिन के बाद हम गलती एक नहीं तऽ हमर करबै। बहू नहि कुछ बुझलक। बाल बच्चा तू है। कबाड़ी बेचै छह, कबाड़ी खरीदै छह त कबाड़ी न लेबा हो कि सोना चांदी तू केकरो से ल ले फुसला नहीं के? गलती भऽ गेलै, लोभ खा गेल हमरा। लोभ गहना खा जबर गेलै। लऽ के निकलल जाइ छलक, एक राति सम्पापड़ी दऽ देलक। दऽ के एकर साइकिल छीना, साइकिल छीना। गरीब साइकिल छीना। आ सबसे बड़का गलती तऽ हमरा बहू के है भैया, एकरा नहि छोड़बै। ठीक करै छी भाई, ठीक करै छी। दिमाग कहिया छै? एहन कहीं माथा में बर्दाश्त गुस्सा करैया। आ सोना चानी ने चिन्हतै। एना में त तोरा बुझो जे घर कथ घराड़ी के जमीन जथा रहतै त केकरो दऽ देतै कर। बुझल छ, एना में घेरारी के कागज सब हमरा राखल ओहे रहैया ना। ऊपरे में, आँय, जाके ककरो हाथे बेच देतै घेरारी के कागज। फाड़ देलियै। बुझल, फाड़ देखा घेरारी वाला कागज फाड़ि देलकै, बुझल। देलियै। बाप रे बाप, एहन बकलेल ये कपार कैसन रहै से छै। बियाह सबसे कऽ बड़का लेली? गलती तऽ ई। तो हम की करलू? देखा देखा के देखा सच समय में हमर तू बियाह के देखा सुनी करे लागल छला, ते समय में तोरा तरुए तोरा निक लगला। हम चीज के देख लड़की के चीज नहीं देखला, क्या नहीं कर लड़की नहीं कर। केहन बकलेल से बियाह कऽ देलकै। नहि, ओ तऽ शुक्र करा जे सही समय पर उ सोनपापड़ी वाला पकड़ा गेलै कबाड़ी वाला, तब ने सोना चांदी दऽ देलकौ। तऽ हमरा आ नहि बाबू नहि गेल पकड़ैतौ कहै तऽ दितौ। बाबू गेल कहै ले, कहलकै ये एहन नहीं एहन ना सोनपापड़ी बात वाला के जे है ना हम कबाड़ी वाला के गांव घर में टपू नहि दिए, एतऽ तऽ डंटा लऽ के मारि के भगै है। चलिए अपना सब कतऽ जाइ छै? आब एकरा जाइ छलियै। एकरा जाइ ऊपर छियै आब मस्तेज हमरा अपने रहै पर, अपने रहै पर काटि देबो। ऊँ केला तऽ काटि देबो तोरा। भूख चल। लागल। भूख लागल। भूख लागल हो, भूख लागल हो गे। बता सनकल तऽ हमरे कपार में सटल छला तू। आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन हमर आलबट ही बहू है। आँय, नहि गहना जेवर बुझै है की है नहि है कन, नहि घरके कागज पत्तर बुझै है कोनो। आँय, आ जे मन होइ है से उठा कऽ अपन बेच दै है कन। आब अहेँ सब कहियौ तऽ ओ तऽ शुक्र मनाउ कि हमर बाबू गेल कहै लए तेँ ने पकड़ा गेलै, नहि तऽ गहना जेवर तऽ आइ सम्पापड़ी वाला के हाथे बेच दैतै।